कांग्रेस सांसद राहुल गांधी भारत जोड़ो न्याय यात्राक 21म दिन बाबाधाम अर्थात देवघर पहुंचला। ओ एतय आबि बाबा वैद्यनाथक मंदिर मे पूजा अर्चना केलनि। एहि क्रम मे राहुल गांधी गुलाबी धोती पहिरने छलाह आ ललाट पर चानन लगौने देखल गेलाह। से राहुल जखन मंदिर से बाहर निकलला तऽ ओतऽ उपस्थित लोक नरेंद्र मोदी जिंदाबाद, राहुल गांधी मुर्दाबादक संग संग जय श्री रामक नारा लगौलनि, जे देख राहुल मात्र मुस्कियाइत देखल गेला। मणिपुर सँ मुंबई के यात्रा पर निकलल राहुल गांधी पश्चिम बंगाल आ बिहार होइत झारखंड में प्रवेश लेलनि, जतऽ राज्यक नव मुख्यमंत्री चंपई सोरेन हुनक यात्राक स्वागत केलनि। एहि क्रम में राहुल गांधी देवघर में बाबा वैद्यनाथ धाम मंदिर में जाकऽ पूजा अर्चना केलनि, जे दृश्य अपने लोकनि सेहो अपन स्क्रीन पर देख रहल है। गुलाबी रंगक धोती आ माथ पर त्रिपुंड लगौने कांग्रेस नेता शिव भक्ति में लीन देखल गेला। राहुल बाबा वैद्यनाथक रुद्राभिषेक सेहो केलनि, जकर फोटो साझा करैत कांग्रेस पार्टीक आधिकारिक एक्स हैंडल पर लिखल गेल छैक, जय राहुल गांधी जी झारखंडक विश्व प्रसिद्ध बाबा वैद्यनाथ धाम में रुद्राभिषेक क देशक सुख शांति आ समृद्धिक प्रार्थना केलनि। जनतब दी जे यह क्रम में मंदिर से राहुल गांधी के निकलैत काल भीड़ हुनका सोझा जय श्री राम आ मोदी मोदी एक नारा लगबैत देखल गेल। से राहुल गांधी भारी सुरक्षाक बीच ई नारा सुनि बस मुस्कियाइत आगू बढ़ि गेला। एहि अवसरक वीडियो भाजपाक नेता लोकनि शेयर करैत टोंड कसलनि अछि। अपने लोकनि के सेहो ई वीडियो देखबाक चाही।